तऽ अखन सबके अहाँ अखन अहाँ सबके बताबै ला कि छलियै कि नून रोटी वेब सीरीज जे है ने वाकईमे रिलीज भऽ गेलै सुबह सुबह। आओर एकर सीधा उदाहरण देखियौ कि हम देख रहल छी फोनमे नून रोटी देख रहल छै। रोशनी कम बुझाए लागैए तऽ हम रोशनी बढ़ाबै छी। आ बात रहलै क्वालिटीके तऽ जियोवला तऽ लूटि लै छै, पते यऽ ओकर नेटवर्कके। हमरा आरके इधर तऽ हुनकर नेटवर्कके बहुत जादा इशू है, तैँ लऽ के नेटवर्क ऑन नहि छै। बड़ी दिनसँ ई वेब सीरीजके इंतजार करै छली कि मैथिलीके वेब सीरीज देखू आओर एन्जॉय करू, कियाकि मैथिली भाषासँ हमरा बहुत लगाव यऽ। देख रहल छियै, एहिमे देखैमे मोन नहि लागि रहल है, तऽ जहाँ तक देख रहल छै देख रहल छै, ओहिके बाद सीधे लैपटॉपमे लगेबै आ देखबै, नहि तऽ एलईडीमे देखबै। दोस्त एतऽ जाइ छै आओर दोस्तोके कहबै कि बैसिके देख आ बड़का एलईडीमे लगाके देखबै, 55 इंची वलामे हमर दोस्तके पास छै। आ ओहिसँ नहि हेतै, अगर नहि हेतै, कॉलेज उलेज गेल हेतै, तब तऽ लैपटॉपमे तऽ देखबे टा करबै। कनि हमरा आसकत बुझायल, ताहि दुआरे नहि देख पेलियै। तऽ चलू अहूँ सब देखियौ, अहूँ सब की देख रहल छै। जाउ, मधुर मैथिली यूट्यूब चैनल छै, वहाँ पर जाके देखियौ। बहुत ही नीक वेब सीरीज छै जेकि अपना फैमिलीके साथ देख सकै छियै, मम्मी पापा भाय बहिन सबके साथ देख सकै छियै। वेब सीरीज देखीमे लागि रहल छै, हालाँकि हमहूँ नहि देखने छी, लेकिन देखीमे लागि रहल छै कि सबके साथ देख सकै छियै। एहि चलते सीन से ही पता चलि रहल छै कि एगो मतलब पूरा परिवारके साथे बैसिके देखबै ने तऽ बड्ड मोन लागत। तैँ लऽ के देखू, अहूँ सब एन्जॉय करू। चलू, धन्यवाद।